चलि एला। निकालो। प्रणाम मालिक। हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। ए, निकाल तो हमरा बाबूजी के बाहर निकाल। ड्राइवर, एकर जे बिस्तर छै डिक्की में, ओकरा बाहर निकालू। जी मालिक। बाहर निकलो, बाहर। बौआ, कहाँ लगेला, कहाँ लगेला तू? कोनो आंथर जगह नहीं है, अपने जगह छै बथान, बुझला कि नहीं? आइ से तू एते पर रहिहा। पकड़ो छ। मालिक, बाबूजी बथन्ना में रहते? आय? बाबूजी यहाँ पर बथन्ना में त रहते? कतऽ रहते, महल में? आय, इधर अब, इधर। बौआ। बैठ बैठ। बौआ, ई कतऽ लऽ कऽ चलि एला तू हमरा? केहन चिकन चलू, ओहि कोटा वाला घर में घेरल मेरल चलते पर एते हमरा दुख होइ छल। विषय भऽ गेलियै? खुला में रहब तऽ आओर कते दुख हैत से नहि जाय। के हुनका छोड़ दियौ, जे बात छै से रामू के समझा दियौ नौकर के, ठीक ना? ठीक ठीक। और बाबूजी बाजै से बाजऽ दियौ। देख रामू, आइ से हमर बाबूजी एते रहतथिन, बुझले? आ एकर देख रेख तू करिहे, बुझला कि नहीं बुझला? मालिक, हम्म। बाबूजी एतऽ केना रहथिन? एतऽ देखै छियै जंगल झाड़, गाछी वृक्षी आ मच्छरो सब बड रहै है तऽ। देख देख, जितने बात कहियो उतने बात के पियल कर। बाबू हंस को ज्यादा मत बढ़ा गे। बाबू को ओते राखियो ना मालिक के मार छथिन। रामू, तू तऽ जानै छै कि हमहूँ बहुत बड़का जे महिला संगठन छै तेकर हम मेन छियै, हेड भेलियै, और हमर पतियो बहुत बड़ा अफसर छथिन और हम दुनू आदमी रहै छियै। नहि जाने कतेक रङ्गके आदमी अबै छै, बड़ा बड़ा अफसर आबै छै हमरा घर पर। ऑफिस छै, हर तरहके वहाँ व्यवस्था छै, आदमीके रुकऽके लिए, खानाके लिए, और बड़ा बड़ा अफसर सब जे आबै छथिन। ओहि बीचमे साइडमे बाबूजी रहै छलखिन हँ और खाँसै छलखिन। सब आबै छल तऽ के है, के है मैडम, एहि तरहसँ बात करै छै। ताहि दुआरे नीक नहि लागै छै, बुझलिही? और ओ तू ही सोचही ने कि ओते बड़ा बड़ा अफसर अबै छै, हिनका पर नजर पड़ि जाइ छै, सब घृणा मानै छलै। ताहि दुआरे राम, हम तोरा पर सब कहै छी। बहुत राम- बड़ा इंसल्टो होइ छै ने, लोग पूछै छै के है, के है। मालिक, केना रहथिन बा? रामू, सब छोड़, सब भार तोरा पर हे! छौ। जे कुछ से बात माना तू रे। एकर देख रेख के जिम्मेदारी तोरा दऽ रहलियौ हन आ जे रुपया पैसा लगतै हम ओतऽ से भेजल करबो, बुझला? रामू, पाई के बात कर तू, कितने पैसा लेबे तू? जब भी जे पैसा मांगे कि हमरा इतने के चाही, तोरा ओहिसे 5,000 बेसी हम डाल कर देबो। पैसा के बात नहीं है मालकिनी, पर देखै छियै बाबू के कते तबियत खराब है, ओते तऽ छियै ना इलाज। बाबूजी हमर है आ ख्याल तू रख रहली हन। रामू, टाइम नहीं छै हमरा सबके पास, तै हम बाबूजी के नहीं देख। ए, एकर दिमाग मोटा भऽ गेलै हन। रामू, और एना करबै ने तऽ हटा देबो, सीधे दोसर आदमी के रख लेबै हम। नहीं नहीं मालिक, एना नहीं करे मालिक, गोर लागै छी। और फेर? सुन, तूहू तऽ हमरा घर के आदमी भेले ना, तूहू तऽ हम तोरो तऽ हम परिवारे के सदस्य मानै छियौ, तो ई काम जे छै और हम आदमी पर भी सब सकै छी, लेकिन तोरा पर विश्वास आ भरोसा यऽ, ताहि दुआरे हम तोरा दै छियौ कि बाबूजी के देख रेख। अब रहलै पाई के बात, तोरा जब भी जे चीज के दिक्कत होतौ तभी तू हमरा कही, ठीक ना? ठीक है। ठीक छै, चलू। ठीक है, समझा मालिक। दियौ। ठीक बौआ। है बाबूजी, चलै छी हम। बौआ, कहाँ जाइ छै? हमरो लेने चल न। अरे, एतऽ तोरा कोनो दिक्कत नहि होत, आराम से रह। बाबूजी, बुझला? टाइम नहीं छै अभी हमरा सबके पास में जे हिनका से कुछ बात करिए। ई अपने जगह छै, कोनो अगर दोसर टाइम आदमी मिलतै के नहीं तऽ है। हम हिनका से फोन कॉल लेवल करबै आ नहीं तऽ टाइम मिलतै तऽ हम सब आके मिल लेबै। कनिया, राम, ठीक। तू पूरा ध्यान रख। कोठा बंगला में तऽ हमरा एते तबियत खराब रहे, एहि खुला आम में हमरा बाबू, कते तू बात तबियत नहि खराब बुझै रहै। छहक। केहन केहन लोग ओहि महल में अबै छै। बाबूजी, रामो हिनकर बेटे की तरह है। हम रामू के सब भाग थाम के दै छियै। रामू कोनो तरह के तकलीफ नहीं देते हिनका, और ऐसे भी तो हम तऽ फोन से बात हाल समाचार पूछबे करैत रहब। कोई तरह के दिक्कत है तो जल्दी फोन हमरा करवा देथिन। केहन केहन लोग सबके उठनाइ है, बैठनाइ है, अबै है बिजनेसमैन, करोड़पति लोग सब। ओ सब ई सब नहीं ना समझते। पूछ दे है जे चलू। कौन है, कौन है, तऽ फिर बताए में हमरा शर्मिंदा होइत रहे है ने। अच्छा, ठीक छै रामू, देख। हाँ। बौआ, कहाँ जाइ छ तू? तू हमरा देखबे नहि आइ, तू रहबे तऽ तब ने तू हमरा देख रेख करबे। तू कतऽ चलल जाइ छ? देख, देखियौ। बाबू, अगर आधा घंटा लेट भऽ जेतै तऽ हमरा ऑफिस में सब महिला सब इंतजार करैत रहै छै, ताहि दुआरे बाबू हम हिनका ज्यादा समय नहि दे पवन। चल। चलो, ज्यादा टाइम नहीं लगाओ। जल्दी गाड़ी निकालू, लेट हो। बुझलो? नहीं कानू मालिक, नहीं कानू। चुप हो जाओ। रे हम तऽ कानि रहल छी एहि दुआरे केहन जमाना चलि एलै आइ, केहन दिन देखे पड़े है हमरा। हम ई नहि सोचने छलहुँ कि हमरे बेटा हमरा एना करत। आइ देखली नहि की कहलकै से, हमर बाप रहे आ तऽ 10 गो आदमी आवे आ तऽ लोक घिन्ना माने है। आरो लोक बापो माय से लोक घिन्ना करते आय। की करबै मालिक, समये उल्टा आ गेलै, की करबै? खैर छोड़ू। अरे हम छी एगो नौकर, पर हमरा एगो बेटा ही समझू, समझ गेलियै ना? अहाँके कोई अहाँके दिक्कत नहि होय देब, यहाँ पर बाप के तरह अहाँके सेवा करब। तोरा से कोनो दिक्कत नहीं है हमरा, तोरा से कोनो दिक्कत नहीं है। हम तो बेर बेर इएह सोचै छी कि हर बाल बच्चा वृद्ध माँ बाप के अनैते करे लगतै तऽ माय बाप कतऽ जेतै, कतऽ जेतै? चुप रहू मालिक, चुप रहू। अरे भगवान है ना ऊपर वाला, सब देखे है, वो सब इंसाफ करथिन। नहीं कानू अहाँ, नहीं कानू। रानी, हाँ। आइ हम सब बहुत बड़ा बर्थडे पार्टी में जा रहल छी। जहाँ हम सब जा रहल छी वो आदमी बहुत बड़का छथिन, अपना भारत के हर राज्य में उनका कंपनी चलै छै। हाँ। आइ पता यऽ, आइ ओहि पार्टी में बड़ा बड़ा बॉलीवुड के स्टार सब अथिन, मतलब बहुत बड़ा बड़ा आदमी सब आबैया। तऽ हम सब कहीं लेट के आयब और खाना पीना खा के ही आयब। तऽ अहाँ अपना लिए खाना उना बना लेब और अंदर से खाना लगा लेब, ठीक ना? ठीक, जाइ छी। मालिक, आबो। जल्दी चलो, जल्दी लेट हो जाता। रुको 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 मालिक, मालिक। रामो। मालिक। आ, की भेलौ? ओ मालिक, बाबूजी, बाबूजी। अरे जल्दी बाज ना बाबू, बाबू की कर रहला है? बाबूजी के बहुत हालत खराब है मालिक। देख लियो। रामू, तोरा पता छौ हम कहाँ जा रहल छियै? अखन हाँ, तोरा आबे के की जरूरी छौ? मगर बाबूजी के बहुत हालत तऽ खराब है। एते बात बाजै के लिए तू तो घर पर भी तऽ इंतजार कर सकै बहुत- छली। लाइन आइ रास्ता तू कला काट देलही आय? कत सुन, हम सब प्लान बना के जाइ छलियै पार्टी में। मालिक, बहुत सीरियस है बाबूजी, बहुत ज्यादा तबीयत खराब हो गई, उल्टा सांस चले है। अरे मालिक। सीरियस है त तोरा कोला छोड़न छौ ओतऽ पर आय? ओकरा देखा देती। उनका बड़का रात ही हॉस्पिटल अस्पताल में दिखाने जाकर। के जरूरत है मालिक, बड़का हॉस्पिटल में उल्टा सांस चले उनका। देख लियो, बाप हमर है आ चिंता एकरा भऽ रहलै हन। रे, ओकरा खराती अस्पताल में लऽ जो, सिर्फ 200-400 रुपया में दवाई देतै, ठीक भऽ जेतै। नहीं मालिक, हम ये रिस्क नहीं लेब, हम ये आवाज रिस्क समझाइयो। नहीं लेब। अगर तू रिस्क नहि लेबे तऽ मौत अबै छै तऽ के रोकि सकै छै? जब भगवान मौत दै छथिन तऽ हुनका तऽ कोइ भगवानो नहि रोकि सकै छथिन ना। जब डेट रहै छै इंसान के तब सबके जाय पड़ै छै। कि तू अमर होय लिया, हम अमर होय लिया कि ना अमर होय लखिन ना? वहाँ के ससुर है, अहाँ के बाबूजी है। रे, ओकर मरे के टाइम आबि गेल है, उ आइ ने काल्हि रामू, जेबे करथिन। हमरो पता तऽ छै। फेर एहिमे चिंता कोन बात है? हमरो आँय? पता छै कि हमर ससुर छथिन, ठीक ना? मुदा की करिए, हर इंसान के अपना अपना एगो लाइफ होइ छै। अगर हम ससुर जी के पकड़ के बैसल रहबै तऽ फिर हमर परिवार केना चलतै? फिर हमर कंपनी के संभालतै? हमरो तऽ काम काज छै ना। एक मिनट के टाइम नहीं है हमरा पास, बुझली? और ओहि जो, सब के लिए देख देख रामू, रेख हम कर तोरा ओकरा। भार दे देले छियौ, तू देख रेख कर। तोरा पैसा की सिर्फ जरूरत होतौ तऽ हमरा फोन करिए, और कोई चीज के लिए तू हमरा तंग हमरा नहीं करिए। पैसा के जरूरत नहीं है मलकिनी, बाबूजी के देखियो बहुत ज्यादा सीरियस है। अरे अहाँ नहीं देखबै समाज के लोग की कहत कि एते बड़का अमीर देखियौ, हो के देखियौ। बाप के मरे ले रे, छोड़ एते देलकै। बड़का आदमी छियै कि लोग देख के सैल्यूट मारि रहलै हन, आदमी की कहतै? आँय, पता नहि तोरा गांव के लोग हमरा की भाव से देखै से? पर गांव के लोग के ई तऽ नहीं मालूम कि हम बाबूजी के केना दुख दै छियै, सेवा करै तू के की छियै। बात छै रामू? किछु नहि तू के कहतै। की बात छै? जो। आ जब गांव के लोग के मालूम पड़तै तऽ की कहत? औसत अहाँ पे रामू, औसत अहाँ के। हम ककरो से मतलब नहीं राखे छियै, हमरा तऽ सिर्फ अपना काम से, धंधा से और अपने आप से मतलब छै। हम छोटे लोग, छोटे मोटे लोग के तऽ हम मानबे नहीं करै छियै। कोई कुछ के ओहिसे हमरा थोड़ी ना फर्क पड़तै। अरे हमरा बहुत बड़ा पार्टी में जाय के छै, तोरा पता नहीं छौ कि हम कोन पार्टी में जा रहल छी। ओ ओते बड़का इंसान छै जकरा भारत के हर एक कोना में हर एक राज्य में हुनकर कंपनी चलै छै बुझली। और आइ जे पार्टी में जेबै ना तऽ तोरा फोटो सेंड कऽ देबौ, देखबी कते बड़का बड़का स्टार सब और कतेक बड़का बड़का मंत्री विधायक सब आबै छथिन पार्टी में। बॉलीवुड के स्टार सब जानल और तू मानल। आके बिल्ली जकाँ रास्ता काटि देली और भाषण दे रहल छी। गलती भऽ गेल हमरा से मलकिनी, हाथ जोड़े छी, हमरा से गलती भऽ गेल। ठीक छै, जो जो, जो, जो। जे हो तब देखिए, और कुछ होता तो तू फोन से हमरा से बात करते रह। जब भी तोरा पैसा की कमी होतो तभी तू सिर्फ फोन कर। बैठू ना, लेट हो रहलै, हाँ। ड्राइवर गाड़ी ले। मालिक ने चल यहाँ ना सामने से। ड्राइवर गाड़ी आ। चल ड्राइवर। जाइयो। जाओ ना। रुक जाइयो मर के मालिक। तो बाद में मालिक। जा मालिक के ना सुतो, हम तो कितने बढ़िया सुता गाड़ी के दे दो मालिक। मालिक, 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 मालिक किया नहीं बोले छथिन मालिक। मालिक, मालिक, हे भगवान, मालिक। आइ तऽ पार्टी में मजा आ गेलै बाप रे, एते रंग के खाना पीना, एते रंग के एक रे रास्ता अपना के- सब पार्टिए एहन अटेंड करै छियै ने, एकदम जगह के जगह जवाबे नहि रहै। एकटा गाड़ी में के भी सेल्फी हो जाए, वहाँ तो सेल्फी खींचे से ककरो कोई फुर्सते नहीं। लियौ लू जल्दी, फेसबुक पर लगाबे के है। एकदम। हाँ। ओहने पार्टी जगह सब दिन रहे तो मजा आ जाते, लेकिन ना हमरा तो मन करत रहे कि मन हमेशा गदगद पार्टी भऽ गेल। रहे। रामू नीचा तो उतार। रामू नीचा उतार। पहले हमरा बता रामू। रामू बाबू, बाबू के की भऽ गेल है? आ जब छू नहीं सके छी हमरा मालिक के। रामू। जाओ, कोई कोन अधिकार से नहीं बाबू छुए के छोड़ दे तो तू बाबू के ई दशा कऽ देली रामू। कोन अधिकार से ली आ कौन बाबू? वह दिन अहाँ बाबू मर गेल अहाँके, जे दिन अहाँ ठुकरा के गेलियै, हमरा यहाँ छोड़ के गेलियै ओ सुनसान जगह में बीमार आदमी के बाबू के, वह दिन अहाँके बाबूजी मर गेल। बेचारा तड़प तड़प के मरलो मरलक हन। हमरा खाली कहै छै रामू एक बार हमरा बेटा से दर्शन करवा दे, मुँह दिखवा दे, मुँह दिखवा दे। अहाँके कहली छल चलू मालिक चलू, अहाँ तऽ निर्दय इंसान जे एक बार नहीं एलियै। जाओ पार्टी में जाओ, यहाँ पे कोई दरकार नहीं, जाओ यहाँ से, जाओ घूमो पार्टी वार्टी में, जाओ मनाओ घर। रामू, हमरा से बड़ गलती भऽ गेलै, बहुत बड़ गलती भऽ गेलै। हम तऽ कहलियै सर्दी बोखार हेतै ठीक भऽ जेतै। अहाँके हम कहली छल मालिक कि बाबूजी सीरियस है, चलियो चलियो। की कहले छल अहाँ हमरा? अरे जाओ, बाप तऽ हमर न मरे है, एक दिन तऽ मरिए के है, बिसरि गेलै ओ दिन। ना नहीं है दरगाह यहाँ से। रामू हम सब तो तोरा भरोसे हम छोड़ दे छे। अब अहाँके बाबूजी ने, अब हमर बाबूजी, हम अंतिम संस्कार करबै हम। नहीं रामू, अब हम नौकर नहीं छियै इनकर, अब हम इनकर बेटा छियै, बेटा। मान गेलियै अहाँ सब, जाओ। ई लापरवाही हमरा बाबू के जान लऽ लेलक। बाबू, बाबू। अरे बदनसीब छी अहाँ सब, अरे डरू ऊपर वाला से, एक न एक दिन अहों के उम्र होते सही, और जब अहाँ के बेटा अहाँ के साथ करत न तब पता चलत, ओहि दिन याद आयत कि हम केना बाबू के सतेलिए चल, केना छोड़ के गेल छलै बीमार में, तब पता चल रहा है दुनू के। अभी बाबू बाबू करे लियन, बाबू बाबू जाओ जाओ। अरे जिंदा में एक बार हाथ सकल नहीं देखे ले दुनू मिल के, आय एक गिलास अहाँ पानी तक नहीं पी लिए, अब मरल में बाबू बाबू हाँ मुंह दिखा दिया। जाओ जाओ अपना कोठा वाला घर में जाओ, जाओ पार्टी आज मनाओ गन। ड्राइवर। हाँ रामू बोला। उठा दिया। बहुत बड़का। एकरा सब लग रहब तो हमहूँ पापी बन जाब। उठा दिया। रामू, रामू मर गेल अहाँके रामू, आ मर गेल अहाँके बाबू, अब कुछ नाता नहीं, कुछ नाता नहीं। बाप के हुक लगावे के हक बेटा के होय है, ई हक हमरा से नहीं छीन। अब कौन बेटा कौन बाप? बाप तऽ अभी हमर भेलै, हम एकर बेटा भेलियै, अहाँ सब केओ कुछ नहीं। जाओ जाओ, अहाँ सबके सिर्फ पैदा कऽ देलखिन, पढ़ा लिखा देलखिन, घर बना देलखिन, अब अहाँ सबके लिए कुछ नहीं, छोड़ दियौ। अब हम करबै जे करबै। उठा ड्राइवर। जा, अब हम एक फर्ज निभेबै बेटा के, अब जे हो अहाँ सबके जे ऊपरे वाला जाने है। जाओ रामू जाओ। कुछ रामू, रामू। रामू, रामू। हम कते बदनसीब बेटा छी जे बाप के अंतिम संस्कार नहीं कऽ पेली, बाप के अंतिम संस्कार नहीं। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँके चहिता कलाकार ढोरबा बुधनी सब गोटे के लोग आइ उपस्थित छी। देखलिए अपने सब कहानी केहन लागल? अपने सब कमेंट में जरूर बतायब कि कहानी केहन लागल। अखुनका भागदौड़ भरी जिंदगी में लोग एतेक ज्यादा व्यस्त भऽ चुकल अइ कि लोग रिश्ता नाता अपनापन सबके छोड़ैत जा रहल यऽ। सिर्फ काम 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 काम, व्यस्तता एतेक ज्यादा लोक भऽ रहल अइ, एतेक ज्यादा बढ़त जा रहल अइ व्यस्तता कि लोक एतऽ तक बिसरि जाइए कि के माँ छथि, के बाप छथि, के अपन पत्नी छथि, के परिवार छै आ के दुनिया जहान छै। हाय पैसा, हाय पैसा। जब तक हम अहाँ जीबै तब तक पाइ रुपैआ तऽ कमाबे पड़तै, कियाकि जिंदगी जियऽके लेल पैसा तऽ चाहबे करी, मुदा एतेक ज्यादा व्यस्त नहि भऽ जाउ कि अपन परिवार, अपन समाज, अपन घर परिवार खानदान सबके छोड़ि कऽ अहाँ आओर देश दुनियामे लुप्त भऽ जाउ। एहि कहानीके मार्फतसँ हम अपने सबके बस इएह बताबऽ जा रहल छी कि काम काजके देखैत, काम काजके करैत घर परिवारोके देखबाक चाही। घर परिवारमे माँ बापके भी सेवा करबाक चाही, कियाकि कहै छै माँ बापके चरणमे ही चारो धाम होइ छै, आओर माँ बापके सेवा जतेक करबै ओतेक मेवा पेबै अपने। बस अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील अइ कि कतबो अहाँ व्यस्त रहू, लेकिन अपन घर परिवार, अपन माँ बाप सब गोटे पर ध्यान राखू आ सब गोटेके देखैत अहाँ काज करू। ई नहि कि अहाँ काजमे एतेक व्यस्त भऽ गेलहुँ कि घर परिवार सब किछु छुटि गेल, आओर एक दिन एहन नौबत भऽ गेल कि जेना नौबत एहि कहानीमे भेलन हन कि ढोरबाजी लास्टमे अपना बापके अंतिम संस्कारो तक नहि कऽ पबै छै। भगवान नहि करे कि एहन दिन केकरो दे। तऽ अहाँ सब जरूर बतायब कि ई कहानी केहन लागल, कमेंटमे जरूर लिखब, लाइक शेयर जरूर करब, और नीक लागे तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। A M film production YouTube channel के अलावा हमर और भी अन्य चैनल है, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba comedy express, Dhorba blogging comedy, ई सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो अपने सबके देखऽ के मिलत। फेर नया कहानी लऽ कऽ जल्दी पेश होयब, तब तक जाय के आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुधनी? हाँ रे ढोरबा।